कविताक शीर्षक छै प्रेम पत्र। फाड़ि देलियैक अछि कतेको कॉपीक पन्ना, सधा देलियै कतेको कलमक स्याही, भसा देलियै कतेको गुलाब, चढ़ा लेलियैक अछि कतेको बोतल शराब, तोरा प्रेम पत्र लिखबाक ओरियानमे। तैयो कहाँ जुमा सकलहुँ अछि दुइयो टप्पी गप। जुम्बो कोना करत? जखन तोरा सोचैत छी तऽ विशेषण सब चुनाव जीतल नेता जकाँ निपत्ता भऽ जाइत अछि। बिम्ब सब अनमन बुधियार मैथिल जकाँ अपन मुँह गोर आन सब चोर कहि कुकरा कटौज करऽ लगैत अछि। कथ्य बेरोजगारी जकाँ अपन पैर पसारि हमर मुँह दूसऽ लगैत अछि। आ ताहि पर कोजगराक राति ठहाठही इजोरियामे मखान परसैत काल अजक्के देखल सिनुरिया गाल, डोका सन सन आँखि, हथियाक मेघ सन कारी केश, तिलकोरक फर सन रक्ताभ ठोरक स्मृति बेर बेर झुमा दैत अछि हमरा फगुआक भांगवला शरबत जकाँ। फाड़ि दैत छियै हम एकटा आर पन्ना, भसा दैत छियै एकटा आर गुलाब, चढ़ा लैत छी एकटा आर पौआ आ बेसुध भऽ सन्हिया जाइत छी तोरा स्मृतिक तुराइमे। फाड़ि दैत छियैक हम एकटा आर पन्ना, भसा दैत छियैक एकटा आर गुलाब, चढ़ा लैत छी एकटा आर पौआ आ बेसुध भऽ सन्हिया जाइत छी तोरा स्मृतिक तुराइमे। बूझि पड़ैत अछि ई हुइल माइल नहि लिखऽ देत हमरा प्रेम पत्र। जेना नेता सभक कुकरा कटौज स्थगित कऽ दैत छैक संसदक कोनो महत्वपूर्ण सत्र। आ हमर प्रेमक सेहो हेतै अकाल मृत्यु। आ हमर प्रेमक सेहो हेतै अकाल मृत्यु जेना रेलसँ कटि कऽ मरि गेल छल रावण दहन देखबामे बेसुध कतेको निर्दोख मनुख। बहुत बढ़िया।